नमस्कार। एक आदमी एगो लाइक कए देबै, जे नया हमर दर्शक लोकिन सब ये हमर चैनल के सब्सक्राइब जरूर कए देबै। कहलिए नहीं एते लाबबै, ई सब बाते नहि बुझलकै तऽ हम की करबै। कहलकै आदमियो सब चढ़बै वाला बहुत रहै छै, नहि लाबी सामान सब। ये बौआ नहि लाबबै, अथी सेब नहि लाबबै, नाशपाती नहि ला, केरा नहि लाबबै, सब बिकत। हैया लाबि कऽ राखि देने छियै, गोटे गोटी सड़ल चलि जाइ छै, गोटा अपने मने राखले राखले भूर भए जाइ छै। लोकके कहू तऽ कहू की कहू, कहैवला बात छै, ककरो जबरदस्ती देल जेतै, लोक कहतै फ्रीमे देबही तऽ ला लए जाइ छै। बाजारमे भने लोक लए कऽ आबै छै, खेतपर चढ़ि गेलियै अबरी देब, भने ओहीमे ठीक रहै हमरा। चाहिए तहिए कचरिए तचरिए बेचैत रहियै, बढ़िआँ मार्केटिंग रहै। देखै छी ई केरा सब गलल जाइ छै, कोइ एबो करे 10 टका कमो कए कऽ दए देबै, फायदा नहियो लेबै, मूड़ो उठि जेतै तऽ बहुत बात छै। ई दूटा के छियै छमक छलो सर, इहो तऽ कहने रहै, इहो कहने रहै जे नहि लाबै छियै ओ सामान सब बिकत, आ लाबलियै तऽ खोजो हेतै कि कोना माथा चलि देना छै। हे कते हल्ला करै छै छोरा? ए, देखी ने ओकर दोकान में कते नीक कपड़ा टांगल छै गे। कपड़ा तऽ टांगल छै, आ ओहि दिना आइ पकड़ा गेलियै तऽ जाइ छै तैं हल्ला करै छै। कनि सेब या नाशपाती लए कऽ आबै रहै तऽ ओ लटकेने सब सुझाइ नहि छौ। आ देखै नहि छी सेबो नाशपाती लाबने छै से। हँ। चल न। तऽ ले तू लेबही हँ चल न लेबै आधा किलो तऽ सेब हमहूँ लए लेबै तऽ। या हँ कथी भेलो? नहि लाबना रहियै तऽ केना ऊपर चढ़ करै छलियै? हँ यौ लाबने तऽ एतऽ लाबलियै, बैठली नहि और के बात पर लाबलियै, एते पूंजी ले ने तू, लगेलियै। हम नहि लेबो। तू लड्डू नहि लियै, या ने लड्डू देबो देखियौ ने तऽ सबटा झड़ि बड़ कऽ ठकै छै। भूजा छियै, देखियौ बड़ तऽ। ठकै छै। ठकै छै गे? हँ। सच्चे? ओहि दिना हमर मम्मी लए गेल रहे, 150 रुपया सेव दै छै, नहि लेबै। ए, तू कहै छी ठकै छै, एकरा से बेसी ठक हमही छियै। रुक न तोरा देखा दै छियौ। 150 टका सेब दे दू, 100 टका नहि लेलियै तऽ फेर कऽ दिला। ले ने तऽ हम देखै छियै दै छै केना। केना दै छै सेब? कथी से? हँ कहाँ न सेब कहलियै? हँ सेब 150 टका किलो यऽ। कहलियौ ने हमर नहि छै महग, ओहिना किनने छियै, बुझलियै ने, ओहिना किनने छियै सेब, ओहिना छै 150 टका किलो। तऽ यहाँ मुरे उजुर दै छै। छै से की भेल छै से? उहे तऽ कहाँ कुछो छै। नहि फटफट मारि रहल छै ताहि खातिर हम कहै छै। फटंगरा पड़ि गेल रहै आँखिमे। 150 टका दए देब। 150 टका? हँ 150। मुरे मुर खसवान मुरे मुर मुरे मुर, अखनी बुझै छियै ने सस्ता छै। ई तऽ फटफट आँखे टा मारै छै। फट ओहि दिन फटंगरा कीड़ा पड़ि गेल छै ओकरा आँखिमे ताहि ओहि खातिर दिन हमरा फटाफट। लागै छै हम ओकरा आँखि दिसन नहि ताकलियो, आ बड़ मारै छौ आँखि। ओकर मुँहे थुथुन देखना घिना लगै छै, मन चलि जाइ छै। हूँ यहाँ ने यहाँ लेबै ने कुछो। केना किलो कहलियै? 150 टका किलो है। 150? 150 टका छै, 150। ठीके छै, तोलो ने। कते लेबै? आधा किलो दऽ ने। आधा किलो? हूँ आधा किलो नीक नीक छानि कऽ तोलो। दियौ तऽ। लिअ। आधे किलो लेबै? हँ आधे किलो लेबै। यौ लिअ ने। की कोन बात बीमारी अहाँके यौ? फटफट आँखि मारने जाइ छियै। के आँखि मारैया? हमे खसुआ हमरा नहि होइ छै आँखि मारब। नहि ये तू कथी लए कथी करने दे रे? कहाँ हम कुछो करै छी, लिअ ने। हँ ई कोन ई असेरा ई चढ़ेना छै, ई कोन असेरा छियै? आधा किलो छै, आधा किलो। फेर तू आइ लोढ़ी लऽ कऽ आँखि फोड़ि देबौ, हम कहि देलियौ। आधा किलो छै। आधा किलो छी। ई कोन लोहा पत्थर बान्हि देने छै पन्नी मे के? नहि बुझलियै, पूंजी के कुछ कमी रहै ताहि दुआरे कहलियै एवरी सीजन बेच लै छियै। गई में आगे आ में अगिला फेरो ई आँखि मार छै पर खसुआ नहि तन आँखि फोड़ देबौ, हम कहि देलियौ। कहाँ एको दा आँखि मारलहुँ हम? ई की की मार छी? ओकरा आँखि चमकि जाइ छै, आँखि कहाँ मारै चमकि छियै? जाइ छै ओ। अस्मिता हाँ। ओकरा आँखि में मटिया डीम भए गेल छै, चल ने भए जेतौ अपनो आर के। मटिया ए, डीम। कहू मटिया डीम। कहू तऽ हम एगो दा आँखि मारै छियै? आँखि आँखि में मटिया है जे डीम हमरा भए मारल गेल यऽ आँखि। तऽ ओना मार तऽ घुरि कऽ गल मारै छी, ओना मार तऽ आँय? ओना कहाँ मार तऽ ककरो कोनो माथ घुरै छी? बेकार बस नहि लै छियै से तऽ हाँ, चल। नहि लै छियै। लए लिअ ने। आई। केरो लेबै? नहि मांगबै, लए लिअ नी की छियै? केरा लए लिअ ने, बड़ी परगर छै। हाँ परगर छै। फट फट आइ काल्हि मार छी। देखबी तू? ए, हम कहाँ कुछो कहै छी? कहाँ कुछो कहै छी? आँखि हमरा मारले नहि छै, कहै छी आँखि मारै छै, आँखि ये मारै। नहि एना कथी लए करै छी तऽ? नहि लेबै तऽ नहि लिअ। हम नहि लै छियै, हम बोलो 150 से रुपए ओ किलो लड़ुओ सेब। राखै छै लड़ुओ। हाँ हाँ ये सर लाल लड्डू छै ले ई लेबा रे तऽ एके पौआ हेतै आधा किलो नहि हेतै केरा लेबा हँ केरो लैके छै केरा 100 टका दर्जन अस्मिता हे, देखै छ ई कोन भाव टाइम तू मारै छै 100 टका दर्जन छै केरा 100 टका दर्जन छै केरा तऽ एना माथा घुरि कऽ की मारै छै कहाँ कुछो मारै छी 100 टका दर्जन के लिए केरा छै ई की फटफट तेरी मना त- मारै छै गल ओए कत- आँख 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 ठीक से राख न राम दे भेलो की छै भेलो की छै ए, की भेलो की भेलो कते बेर सेव के दाम पुछलियै हाँ। तब आँख मारलकै कते रुपया दै छै से तब आँख मारलकै कहाँ आँख मारल यौ हम ए, एको ठीके तऽ कहै छै ओना माथ घुरले छै अखनियो मारली तू कहाँ मारै छियै एको दैया एक दे एक दे एक दे हाँ आँख मारे ओला रे दोकान का चलै छी। मारबै ई एक लड़की फेंक सब आबै छै कि आँखि मारै छै ले न ए नहि होइ छै हमरा आँखि मारल हे ए तखनी से हमरा देखलियै एको आँखि ताँखि मारे अबे आँख ओना मारे मारना त हम त फोड़ देबा के मोबाइल में तोरा दुनू डिम निकाल चारू के बारी गुच्चा ई चलबो तू- ओकर मतलब दोकान चलेबी तू की सब हाँ, आँखि जल्दी मारै धिया छलै। पुता आबै छै कि आँखि मारऽ लगै छै नहि होइ छै हमरा आँखि मारल बात है ने तोरा आँखि सबके मारल बुझै तोरा छी नहि छौ? नहि होइ छै तऽ कथी लै सके जमा केने छी सेब लै सामान छै लै ले कोइ। देब, एक चलि कोइ जेतै। केरा लै छै फेर एना माथा घुरि के मारै छै हमरा के दिना आँखि मारै छै हमरा के के आँखि मार जमे फेर तऽ बैठे छै आँखि मारै छै बेसी बोलै छी तू एको दिन आँखि मारै छी तऽ तेरी गेलै तहन फेर कहाँ ए सामान दे आ पैसा ले होता ए लेबी दे दे के तोरा जल्दी ले तू जल्दी ले। हमरा हमरा नहि छियौ ते केरा अथी आरू से हम कहि देखै देलियै छी पानियो नहि भेल छलै तोरा के छोड़ि दे रावण खेलन हाँ कथी भेल हो? कथी ए, भेल? एकरा तऽ आदत खराब छै हौ। की भेल हो? आब ना कहै छै हाँ दुईटा लड़की सब एल छै कोनो सामान लेतै फल फूल के पर पाबनि करै छै हम कहि देलियै एके ए तो ले आके लिअ पड़तै नहि हम लेबै ए तो तऽ झोरा में कथी गो हाँ। तू एहिठिना रुक तऽ हम आबै छी उ छोड़ी नहि, सब नहि, नहि। उ छोड़ी सब सामान लए के भागल जाइ छै एकर रुक कहै चल न रुक ओना कतऽ जाइ छी ओना कतऽ कतऽ जाइ छी आँखि कथी मारै छी आँखि आँखि कथी ओना कतऽ जाइ छी तऽ छोड़ि गेली छुचे आता ए आँखि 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 तोरा ठीके कहै छौ आँखि कथी ले मारै कहाँ छै एक मारल ये को कहाँ एको दाँख मारल चल ये हमर सामान छै राख न ये ले जा अतऽ दोकान पर से सामान चोरा के कतऽ भागल तोहर सामान छै माँ ककर सामान छी छोड़ि आँखि मारै छी एकरा दे मोल लेलही कि चोरेलही चोरेलकै छोड़ा ना चोरेलकै चोरेलकै चोरी चोरेलियै। हाँ, तऽ ओकरो बात बुझबी तब ने रह दे, रह रह। चोरेली ना रखली तू हाँ छोड़ ना हाँ चोरेली ना तू मार छी चोरेली ना हाँ, छोड़ ना एना सुन एकरा नहि मारही की भेल हो? छोड़ली कि अरे हम दिया दै छियै सामान सामान अखनी नहि सियो दे नहि देतै, छै। नहि आँखि कथी मार छी नहि मारही। ठीके कहै छै, आँखि मारै छै गो। कहाँ आँख मारै छै एको दाँख? सामान एना दिया मारै दै छै, आँखि मारै छै, ओना माथा मारै ए छै। तोरा कहाँ एको दाँख आँख मारै छै लो न हमर सामान छोड़ ना छोड़ ना हमर सामान हाथ के लगबै छी अरे सब चीज मारे काट खा देबै। के तू धनी के बैठ चुचे आता येल रे चुचे आता येल रे सामान हम छे दिया हाथ दै गेल छियै रहे। हाथ में कुछो रहो अरे हाँ रहो कुछो आलू छियै लाओ तो जल्दी से कथी देबै से हाँ, तऽ दोसरो दोकान में आलू लेलकै तऽ ओहो छिलबी तू, तोरा दोकान में आलू छौ। अथी छियै के सीओ छियै रह न देखै छै, पहिले आँखि कथी ले मारली ओकरा, से केना? आँख नहि मारल ये एगो तखन तऽ 50 दे तू आँखि मारले। कहाँ एको दाँख अखनियो मार छी अखनियो ए, तही खातिर तोरा कथा बराबर हाँ बे जाय तोरा कहाँ एको दाँख आँख ए, चुप मारल ना मुंह बंद न कर दे आइ खे सब फोड़ देबो तोहर आ गई दुकानदारी कर देतो कहाँ एको दाँख आँख मारै छै? सब बापूत के यहाँ भाग जे जो बीमारी ई दूर न कर तब दुकान करिए उ सब की छै चीज ओकरा नहीं से? हेरो बह कर खानदानिये छै आइ के लिबिर लिबिर जा बेर बैठो ता बेर दाबै जाय खाना ए, एकरा बाबुओ कहिना रहै एहिना छै आ तोरा भाइयो कहिना बाबू के रहे एकरा ददो कहिना एहिना नहि देखने छली एकरा बहुत से बाप। बुझाने लगे छी आ मारऽ लगे छी गे दे तऽ आँखि नहि तोहर मारै छौ, तोहर ओकरा के खानदानी बेना आदत हक छौ में ओकरा। मारे देलही हाँ एकरा। छोड़ो छोड़ो कोनो बात नहीं छै तो हमर सामान लए के जाइ ओकरा छी लो अथी दए दे ने के गे हमर सामान सीओ दे ने। आलू छियै तऽ देखऽ दही आलुए हेतै तऽ लए के आलुए। बो। हाथ रुकली ना आ आलू आलू हमर एगो सामान छुआ के तोरा से हक नहि छौ ना ना तो हमर सामान न छियै तोहर सामान देख न उठा ओहि में छै देखऽ दे दे गे पानी में देखऽ दे हमरा देखो दे दे देखऽ दे देखो एहिने भैया कहै नहि छियै, हमर आइ के लिबिर कथी लिबिर छियै? होइ छै तऽ मारतियौ रे हो भैया छोड़ दे नहीं कहियो बुझलो के आलू छै हां हां की गो ए देखी आलू छै एहिमे 1.5 किलो लेने छै धिया पुता तऽ डेढ़ बोलऽ किलो से बोलऽ छै। छोड़ ने दही आलू कथी ने हमरा देखऽ दे हे, नहि, आलू हमरा लेने देखऽ दे छै, झूठ करै छै, आलू लेने छै। हमरा घर में बहुरिया मारते हमरा हमरा सुन पहिले मंगनी फेर हाथ ताथ पकड़ै छै, मारतौ तऽ बुझै नहि छी। देख देख आलू हम छै रे। देखबै आलू छै रे। ए एके सुन लगी आलू छै, आलू छै, ए, आलू छै रे, नहि नहि किछो करी रे। ना हम आलू छै रे, आलू छै। देखबै देखियह तऽ थोकचा नहि करी, सब आलू सड़ले छै। ई पकड़ ना मोबाइल पकड़ ई पानी पकड़ त पानी पकड़ मंगनी में नहीं हम देखबै देखै छी गो देखऽ देखऽ दे दिया के देखऽ दे। दे छोड़ दे किस्ता में पैसा उठा के दुकान के लेलिए अकरोर से मुंह नहि लगा सही में लए लेना छै बुझली हे देखै छी देखली चुप न कहै छौ अरे अकेला पानी ला आ उ से नहि देबै, लेना नहि। छियै ना तऽ मंगनी में कतौ मोल लेना छियै चारि गो तो झोल भए बोला जेतै। बिया जा देबै सब जा देबै जा दे चल तो सब छीट छाट दै छी नहि गे, गे, सुन ओइ से किस्ता में पैसा उठेना छियै गे बहुरिया के ला ना, किस्ता जल्दी में ला ना। पैसा उठेना ला ना से ला ना देखै छी गो जा ले। दे दे कहियो जा दे ने। हम दे देबै गे जा दे ने। छोड़ दे, तोरा घटि जेतौ हां छोड़ ना नहीं तो सब ए, छोड़ देबो तऽ काल्हि होई आबऽ पड़तौ हां वही पर तोरा मारि लगै छौ तऽ कहै छी काल्हि हो तो बाबू कहीं ने कुछो छोड़ ना सामानो लए के जाइ छै काल्हि हो नहि छोड़ली जेबही कि नहीं नहीं छोड़ली आबै आब जा काल्हि काल्हि आबऽ हे तो काल्हि मोर छोड़ बच्चा देबै ऐसा बना के राखबो ये तऽ कि नहीं हसुआ ये। नहीं तन सबसे खराब ई तऽ तोरा आँखि मारे के कहाँ कखनो कखनो भए जाइ छै खानदानी आँखि मारे के छौ तऽ पहिने ने कहि देना करो हर वक्त मारैत रहै छियै से कखनो कखनो भए जाइ छै तऽ हम वएह की बात करब तऽ लेडीज सब की समझतै जे ई छोड़ा दोकान पर रहै छै आँखि मारै छै ई बात पहिने ने तोरा सोचना चाही कह तऽ जानि कऽ हम मारै छियै मारा जाइ छै जानि के नहि मारती खानदानी आदत छौ तू बुढ़वा आलो तब ने बाद में कहलकै आ ताबे तू ही कहि बुढ़वा देती हमरा गाम के छलै तऽ तो पहिने कह दी तू छोड़ी से तऽ एना नहि करती ना सही में चोरा लेने जा करबी की बेसी फसगज करबी तऽ तोरे फंसा तू छोड़ दे गेलै तऽ गेलै छोड़ दे एक आध किलो रहे कहते 50 100 टका ओ दोसरे में ले लिया 200 टका करे 200 टका आ के है। केरो रहैया कहता हाँ केरो रहे हाँ बोरिया के तोरे केरा पर भरल। बड़ सुरता रहै छै छोड़ दे जा दे वो छोड़ दे। पाबनो करते ने तऽ तोरे पुन है से हमरे पुन हाँ, हेतै जा दे। जा दे नमस्कार नमस्कार। हम राम खेलन हम फूल चोबी आ हम अस्मिता आ हमे दसन ई वीडियो यहाँ सबके मनोरंजन के लेल मात्रे बनेलो ह यदि अपने सबके ई वीडियो नीक लगे एस एम वन चैनल के अपने सब लाइक करबै सब्सक्राइब करबै शेयर करबै और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए देबै आ कमेंट में लिख के हमरा सब लग पठा देबै नमस्कार।